देखियौ कुट्टी छकरबा लेलकै आ की कलकै से अहिना एकरा छोड़ि देलकै। ई लाते लाते जे भऽ जेतै, एहिमे माटि घुसि जेतै, ई ओहि महीना खतै माल। आँय, बचल रहै छै, कनि खराबो भऽ गेल मालके बच खयलासँ बचै छै तऽ चिपरी गोइठा की कहै छै जे पार लेलक, ओहिमे काज आयल। हम एकरा समेटियै आ की करै छै मौगिया सब तीनो से नहि जान। अङ्गनामे काम करते करते के छा ए कनिया? गोर लगै छै चाची। खुश रहू। ककर पुतोह भेला? घंटी लाल के। जा, घंटी बौआ के बैसला न तऽ जइहा रे वन बाधमे तऽ कोनो काम है घर में बहुत जाय हम। जइहा न, सुना न। हाँ। बैसा तऽ जइहा। काम से बहुते घरे अभी बर्तन। कतऽ गेल छलह हँ? खेत गेल छलियै, कुट्टी अथी होइ छलै ने, भराइ छलै। ओ। तऽ एगो बोरा अथी भऽ गेलै तऽ लऽ एलियै। ओ कहलियौ हँ, खाइ पियै छा कि नहि जे एते दुबरायल जाइ छा? खाइ छै चाची, आ नहि लगै तऽ हम कथी करियै? कहलियौ भीने छहु? नहि नहि, सब कोइ के भिन्न केना हो जेबै? हँ। सब मिलजुल के रहै छै। एके जगह छा। हंसी खुशी। ताहि दुआरे तोहर देह सरी सरी गिनाइ छौ, बुझला रे? देखू सै बह रहबहु तऽ नीक नाकुत बना के खैबहु। आइ मीट रे, आइ मांस रे, आइ खीर रे, आइ पूरी रे, खाइ छी कि नहि खाइ छी लोग? आ एते जलगर जे लऽ के चलै छै तऽ सब ला रोटी पकबैत के पकबैत तोरा देखा देख के वाह, एहन देह रहतै वाह, एक हाथ में तोहर गट्टा धरा जाइ छै। बताबू, अखन के समय में कोनो ककरो नहीं हंसै छी। कनिया, भिन्न भऽ जा, सैन लेके अलगे रह, पाइ बचतो, सैय के कमाइ बचतो, ओतबे नहि देह पर रूहानी चढ़तो, देखे में नीक नाकुत लगबा, बुझला? देह में काबू रहतो, बल रहतो, आ कमा कमा के जे आश्रम में दैत रहतो मर्दाबा, अपना ला छौड़ा चाहे तोरा ला किछु कऽ पौतै? आ कहिया सिखबा ई सब? हाँ रे कुबरी काकी, ककरो नीके ज्ञान दै छै, बुझला? सही बात कहै छियै चाची यहाँ। तऽ अकेले दुनू प्राणी रहब। हाँ। नीक नीक सामान खाय, हाँ। मोटाय पियब। अखन घर वाला पाइ पठबैत होतो तऽ चौधराइन बनल होतो तोहर साउस आ ससुर आ उ दियादनी। आँय? सही जेठकी। बात कहै छी। तो छोट छौ कि उ जेठ छी? उ है। जेठ है। हाँ। तू छोट भेलू। बताबू, आँय, जे जेठ है से चौकस भेलै आ तू छोट भेल छ तऽ बाप पिलमरू जकाँ भेल छ। अखनो आँख खोला। ठीक है। बुझले? चाची, अहाँ सही बात कहै छी हमरा। हम काम गलत करते नहि करते कह थाकि सकै जाइ छी। छी, एकोटा काम नहि करै है उ सब, हम एक काम करैत रहै छी। हमरा बुझाइए काज करैत करैत एहन भऽ गेल है। जा, अखनो से आँख खोला ग। एगो आयत तऽ चाय बना देलक, दोसर आयत तऽ रोटी रे बना हम दू, भात। बुझै छी आश्रम के खेला बेला, बुझली? सबके अपने अपने फरमाइश रहे। हमहूँ पाँच भाई के भैयारी में रही, अयली आ सबे महीना में सैं लेके अलगे भऽ गेली भिन, तब न खा पी के चौकस छी। अखन तक ले पुरान हड्डी छै निस्सन, अखन तक अड़ल छी। आ ठीक है चाची, जाइ छियै घरे, बात करै छियै आ भिन होके हम देखबै छियै। जाउ, अपन दिमाग और हाँ लगाबऽ के चाची, चाही। धन्यवाद कहै खातिर। जाइ छी लो। खुश रह, मांगे को खजूर रह। आ 2 दिन के जिंदगी छै, साँय बह खतै नहि पीतै नहि, असगर में सब दिन बुढ़वा बुढ़िया के खुटिया धरने है आ कहै छै दियादनी के आ जाउत के आ भैंसुर के आब हमरा से कुट्टी नहीं एक होतै। दिन जे बन बाद में निकलली से ई 2 बजे वाला ए हथिन के तऽ छा खाना नहि हे, ए के छा? खैली। ए दीदी। आँय? रुक जा, गोर लागल। ओ खुश रहू। पैसा एते बड़ बड़ बोझा उठाना जरूरी छै? की देखै छै मोछ? घेंट टूटि जातो, मरि जाबा। दुनिया में एहि संसार में ककरो कोनो नहीं छै। बन गेल रहियै। आँय? हम्मे हूँ गेल रहियै, दुनू पुतोहो गेल रहै, छौरो है हमर पोता, हमर बुढ़बो तब छोटकिया जे अखन गेलै। खेती के टाइम छै। हाँ, ने हाँ। रवि राय नीक उगै छै कि नहि उगै छै? हाँ, उगै छै। हम जेहन तऽ जाइ छी झरो फिर ले तऽ गाछी में फिर के चलि एली, पहिले जाइ आ छलियै। देखतू दीदी, जेहन मेहनत करतै तेहन ने लगतै। हाँ, वएह आँय? बात छै। आब सब बुढ़बा रबै प्राणी है पीछे से। सब प्राणी लागल छा, नीक छौ न? हाँ। अरे हे ई- दीदी। हाँ। जे कथु लाथे कुठा रह, लेकिन हमर घर कौआ के घोसला नहीं त एक ठैया जुटल कोनो काम मिल बाँट के कर लेली बने कि घरे। ई नहीं जे घर में पुतोह करते बान में सास ससुर घरों में कैली सब आ बनो में कैली। हाँ। देखियौ नीक बात छी, मिलजुल के रहबा के चाही। फेन ठीक ठाक आ एगो बात कहू, हाँ। एते सनी सनी केना गिनायल जाइया? अब दिन रात बन बात खटै छियै, खाय के कखनो ठीक न, खाय के कखनो खैली कखनो एतबे के भात। तोर बापा चिबौनी, तोरा बुद्धि नहीं छ रे। कथी कहै छै, बेटा पुतोह के साइड कर आ साय लऽ के पास में रह, बुझले? देखू। भातार लेके जाओ अलगे रहबे तो समझ की दिन चानी चानी छौ, आ न त दोसर के टेंशन ले ले बेटा के पोता के पुतोह के, त दिन पाइने पाइन छै। बेटा पुतोह के केना भिन कऽ दे रे, जाले बुढ़बा बुढ़िया जिंदा एगो रहबै। बात कहू घंटी बौआ, अहाँके घर वाला चाहे अहाँ जे कमाइ छी आ चाहे ओ कमा के आनै छथि, से पाइ अहाँ दुनू अपना पर जे खर्चा करबै तऽ अहाँके देह नहि रहत। से तऽ बात ठीके कहै छथिन दीदी। जहिया से घर में लात देलियै, सासो ससुर रहे हमरा तऽ बन बात खटेबे कलकै, आ पुतहुओ पर भेलियै तऽ चान के रोटी कहियो नहि खटै। हँ। दिन राते दीदी खटते खटते देखथुन हमर देह गलल जाइ छै। कखनो आ खोलू। आब देखियौ कनिया, सबके छोड़ू, आँय ओहि लैम्फा के देखै जानै छी ने, लैम्फा के? हँ, लैम्प के। ओकरे देखियौ, आँय ओकरा ज्ञान देलियै, तीनो चारो बेटा के कुमार रही तकरो, बियाहल रही तकरो, सबके झटक के फेंक देलकै। हाँ। आ सएह बा खूब चानी बनल छी, कमाइ छी, खाइ छी, रहै छी। रे दू पल के जिंदगी है, मजे में काट लीजिए, बुझली? ठीक छै। तहिना अहूँ करू। जाइ छनि, भूख छै। न तऽ दुनिया में अहिना कहै छी जे पछा पछाड़ा पछुआरा रगड़ैत रगड़ैत सुनऽ मरि दीदी, जाय। कहलियनि जाइ छियनि, बुढ़बा हेतनि तऽ कहबै झट्टा के बोझा लऽ लेतै, ठीक हमरा से नहि उठेबनि। ठीक ठीक, अबै छथिन? हँ, पीछा से अबै छथिन। कहि देबै कि ठीके कहलखिन दीदी। हाँ, कते दिन ला बेटा पुतोह ला राज लगाओ? जवानी से खटली से खटली, आबो तो बुढ़ारी में भीन होकर खावा चौकस करू, नहीं तो हम देह गल जाए। जाछी आइए घर में तांडव मचा देबै। देखियौ, कहै छी बेटा पुतोह होइ छै तऽ सबके सब, लेकिन सब चाहै छै कि हम आजाद रही, एकदम आजाद रही, फ्री रही, फंड रही, एकदम घूमैत रही, फिरैत रही, खाइत रही, पियैत रही। लेकिन एगो आश्रममे जे मजा छी मिल बैसरके रहैमे, मिल व्यवहारके रहल तऽ मजे छी। जँ असगर भेल तऽ लोग भीख मांगऽ लागल, आँय लोग भीख मांगऽ लागल। अखन ककरो नीक सिखबै तऽ ओ नहि बुझत, आ बेजाय सिखबै तऽ फट से दिमागमे घुसि जाइ छै ककरो। धान तऽ कटा गेलै। ए आ, आ, सुनू सुनू सुनू, अहीँके बोझा राखल है घंटी बौआ। हैं? ई हमर बोझा किया राखल है? हँ, अरे अहाँके कनिया के से फीट आ गेल, बैसू ने तऽ जायब। नहि, बाध वन से लिए काकी। भूख लागल अछि। गोर लागै छी। खुश रहू, केना खुश छियै रहू। काकी? ठीक छियै ई ने? बड़की पुतोह भेल घंटी बौआ। हँ हँ। बैसू ने तऽ जायब। बैसू। अरे उम्हर से बोझा लऽ के एलियै हम, गुटी अथी कथी कहै छै, काकी, गुटी घर में बड काम है, देखै छियै ने, आ बोध बान में रहै छियै तऽ घरो के काम और करै पड़तै। ई खुश हमर रह बेटा बाबू नाम। छोटका। खुश रह। कुट्टी सैतैत रहलियै। अच्छा अच्छा। तऽ ई सैते छलियै तऽ उम्हर से अहाँके कनिया आयल आ ई धरफड़ा के एक पटका खस पड़लै। अच्छा। आ हम तऽ एतै ओतऽ छोड़ि के छलियै चलि गेलै? तऽ ई एतै छोड़ि के चलि गेलै। हमरा कहलकै हमर घरवला हमर पुतोह सब अबै छै ने, हाँ, हाँ, हाँ। तऽ ओकरा दऽ दे। बौआ एगो बात कहू? की? पुतोह छी कहबा के नहि चाही, ई पोता यऽ। हाँ हाँ हाँ। कहै छलियै सब अबै छै। आ बेटा सब जे छै ने सब बाहर में, एकटा दिल्ली में छै, एकटा हाँ मुंबई में बेटा छै। सब बाहर में घरवला है। बम्बई में है। बेटा सब बाहर में है तब ने अहाँ बाहर लूटै छी। बाहर से- की लूटब, से कहबा घर के के समेट कऽ रखने छी। हाँ, घर हाँ। के सब ए, काम में रे सहयोग हम कर बुझै देलक। छी जे अहाँ समेट के रखै छियै बौआ, लेकिन अहाँके मौगी के मन में किछु आओर चलैया। कथी चलै है? ठीके हमरा तऽ छलै। अरे खसलै या से गोस्सा तामस में तेहन तेहन बात कहै छलै, कहै छलै बुढ़बा बड़की मौगी के लेके फसल है। देखियौ ई बात के ई हम कोन मौगी डटलियै के- या। हमर मौगी? हाँ, हम डटलियै या कि अहाँ नहि बाप रे बाजबा के बाप। चाही। गे माय गे माय। ओतबे ना कि धनी रात में हमारा सुतल है बहु पता बतियाए ला उठ के रात में घुसुक जाइए मौगी लग, आँय कमाइए से सब पैसा ई मौगिए के दैया। ई मुंह देखाय के लायक नहीं छोड़लक ई बुढ़िया, कते कते की की बजल ई है। हम नहि बजै छी, हमरा तऽ बजितो लाज होइए। जे अहाँके सास बुझा गिरलै हँ से तामसमे सब किछु ए, तमसाइले बा- हमर मौगी बाजल है तऽ ई बोझा हमर है कोनो हाँ बाबूजी बोझो तऽ देख के माय बात की करू बाजै छथिन पुतोहु बेटी समान होइ छै हम बुझै छी अहाँ बुझै छी अहाँके बहनी बुझैया ओतबे नहि सोइत हम कहिए ओतबे नहि बौआ कहै छलै पोता अहीँके जलमल है आब की कहू रे बा माय एहन एहन लोग कहै छी केहन गप कहै हो तोहर दाय आँय हाँ? तू अपन बाप के जन्मल छी कि अपन दादा के जन्मल छै जाइ छी चल, लेट बुढ़िया हो के गेल ई कोढ़िया के छै तऽ हम देखेबै उठा दे आँय? उठा हम ले ससुर से फसल छियै कथी आँय? उठाएब? बाबू सामान हम हैं? मानै छी हमहूँ कहै हम नहि कहै छी नहि कोनो बात काकी, कहि देलियै ठीक हमहूँ बात किछु दिन से देखै छी अपना मौगी के हाँ। दिमाग ओकर उल्टल रहै छै हाँ, तऽ इएह हैं? बात छी, हम ई अपन बात के नहि कहि दे। बुझियै हैं? देखियै। लेकिन आइ तो हमर आँखि खोलि देला जे मौगी के मन में की राज छै से ठीक एहिके की छोड़बै बात? हम ई बुढ़िया के हम छोड़ै नहि छोड़बै जाइ नहि छी। चलै छी ए, भने कहि देलियै ये काकी माय चल छी। उठा। हमरा उठा दो मास्टर हाँ रे रे उठा उठा बाबूजी लेथिन हाँ उठा बा लाब हाँ लाठी आ लाठी दे देखी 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 आलू नहीं सम रहे की नहीं नहीं जे निकली लाठी ला बाप रे बा एहन बात बाजो हमरा दऽ दे। हैं? हमरा तऽ होइया खून खोल रहल है चल। आइ मौगी के हाथ पाजर नहि तोड़ि देलहुँ तऽ फेर की ए, चल हम तऽ छोड़ि देबै चल। धोचिया माय हम अते नीक माय सम्मान मान ले छलियै ई हमर बारे में अरे झगड़ा होतै तऽ अङ्गना ने घेर लेले छी चारू बगल से लेकिन आवाज तऽ आसमानमे से अयबे करतै राँड़ी बैठखौकीके उठम बजराके जाइ छी सवेरे मुँह धो के खा लेबै आ कोनटा धऽ के आ झगड़ा सुनैत रहबै अहूँ सबके बतायब की होतै से।